ऐसन करू ना साली जी। हाँ। चलू ना अहाँ झाड़ा फिरे। हे चलते चलते हम बैठ रुक जाइ छी, हम रुकते रुकते बैठ जाइ छी, हम बैठ कऽ तऽ हम सुत जाइ छी। तऽ हम की बताउ, ई सरवा दर्जी बा तऽ नाक कटा देलक हमर। डेली पूरा फुल पैजामा सिए के आ ई की केलक, हाफ चड्डी बना देलक। एहिमे से काटि के लागे ओ अपन बहू के चोली सिया लेलक कि की सियलक। आइ जाइ छै ससुरार पहन के, लागे हमर ससुरार में सार सरोजनी साली सब इनाम देते। आया लागे है अब आ गेलियै हम ससुरार। हैया हुछुचिया सरोजनी, हुछुचिया सरोजनी, हैया कुमार की साली, हैया कतऽ सुति रहल यै? देखै छ ई नाइटी सब पसारि के कतऽ सुति रहल हन। ई कथी पसरल है कन? ई मौगी सब कतऽ पेन है कन पता है ने चले कि कहाँ पर पेन है ई सब। खैर हमरा की लेना देना, हम अपन छोड़ दै छी। और ई की पसरल है कन? हाथ से नहीं छुअब न तऽ मंगनी में किछो लागल उगल होते तऽ पोछरा जात ओना। आइ रो बहनी, ई मौगी सब कतऽ पेन छियै? खैर हम धऽ दै छियै, किछो लागल आर होते हमरा कि हम तऽ ससुराल एलियै हन घूमे ला, हम अपना कनिया के विदा कऽ के लऽ जायब। कतऽ गेलियै साली? हे साली साहिबा की केना एलियै? केना एलियै? चलि के एलियै और केना एलियै? पानी पीबै? पानी के लाब जहर दऽ ने दिया। एक तऽ कते देर पर घर से निकलली हन। अयो कहिया है, कखन एलियै? ओहो, कखन एलियै हन? अहाँ कहाँ रहि जाइ छी? एते हम मुँह फड़फड़ के बजबै छली, अहाँके कान में कि ठेकी ढुकल है? हमरा ठेकी नहि ढुकल छलै, हम छलियै घर में। अहाँ तऽ हमरा 6 महीना साल भरि से छोड़ देने छलियै, से पहिले कहू ना। 6 महीना साल भरि से जे छोड़ देने छली, ई दुआरे छोड़ने छली क्या छलियै पतर की? हाँ, कहाँ छियै बैठे ला? पतली छलियै आ माय बाप के घर पर जेबै तऽ खा के धम धुसनी होबै तब ना सकबै काम उम करे में ससुराल में। हमरा नजर लगाबै छै। हमरा भौजी के देखियौ ना, हमरा भौजी के देखलियै हन? देखते तऽ छी भौजी के कि हम मुंह फाड़ फाड़ के चिल्ला रहली हन आ उ नंगराइते नंगराइते कनि कनि निकले छल घर से। हमर कुटुम ई की आयल? काम काज कुटुम यौ कखनी एलियै? अहाँ नहि देखलियै? भैया आलखिन, चल दियौ दियौ दियौ। बैठू बैठू कुटुम, बैठू बैठू। तब ई सब कुर्सी कुर्सी पर बैठू। बैठे छी। ठीक से बैठब ने महान। केहन मेहमान है, उठ उठ, बाप रे गिरियो। दूर तोरा के, अहाँ सब के घर में कुर्सियो ने रखे आ। बैठू ना यौ, आराम से बैठू। अच्छा नहीं बैठबे तऽ झाड़ा फिरबै। चलू पहिले खेबै तब ने झाड़ा फिरबै। झाड़ा फिरबै पहिले जे पेट खाली रहत तब ना खेबै। चलू झाड़ा फिर के आबै छी। पेट खाली रहतै, जब पेट भरल रहतै तब ने झाड़ा फिरबै। ये सुनबो नहीं कर। मेहमान के पानी पियली? मेहमान हाँ, पानी पियलियै, कुर्सी देलियै। खिसियाउ नहि, ओते दूर से हम चलि के हन कड़का रौद में आ अकेली तऽ कते देर पर निकलल हन ई सब। अभी कहिया खाना देना खेलाइए ने, झाड़ा फिरबै, तऽ मेहमान- पेशाब करबै, पानी पीबै। तऽ खा लिअ ने चलू मेहमान, ना, अहाँके बैठू ना। सुनू ना, अहाँके हम दै छी पानी पियै लए, हमर बात मानू, चलू। यौ अहाँ बहुत दिन पर एली, चलू बाथरूम इंतजार करे, झाड़ा फिर के आबै छी। हे यौ, चल यौ। खेबै तब ने हगबै। यौ हगबै तब ने खेबै। मेहमान, पहिले खा लिअ ना। यौ खाइ हग के खाए है। हे भगवान, एगो कहे एनी हो गेला, एनी कहे खेला। आ हमर केकर भौजी- केकर बात हम करिए? सुनू ना, हमर भौजी की कहै हमरा भौजी के बात तऽ हम मानिते नहि छियै ने, हमर बात मानै छी। कथी कहू से कहू ना। तरुआ बनेलियै हन, पापड़ बने, खा लिअ ना। कथी के तरुआ बनेलियै हन? आय कथी के? कुम्हर के। हम कुम्हर के नहि, कदीमा के खाइ छै, बनेबै? आय कदीमा के खोइया के यौ सब नहि, बहुत है, पहिले कदीमा चलू के झाड़ा बिया फिर के आबै छी। ओहो के बनेने छियै, आउ ने। हेयौ। बैठू बैठू बैठू, बाप रे बैठू अरे ने पहिले। हे, बैठते कहाँ, पहिले झाड़ा फिरते तब ना खेते। बाप रे। सुनू ना, की? कदीमे के तरुआ बना देत, अहाँ वएह खेबै ना तऽ वएह अहाँके बना देत, तऽ अहाँ बैठबै तब ना। वएह चैनसँ। ना, बैठबे नहि करे। तऽ बनेबो करू ने तब ने उ खेबै तऽ हगबै जाके। पहिले हगिए लिअ ना, आ कहूँ सुनू ना, बिछौना पर अहाँके हगा बहुत जायत तऽ हमरो इंसान- बिछौना गंदा भऽ जायत। चलू। हेयौ बिछाना पर हगबै तऽ अहाँ छियै ने पोछे वाला, अहाँ फेक देबै। हे पहिले चलू ने, हगि के आबै छी। हे नहि, पहिले हगबै, पहिले खेबै। एना हे, आदमी हाइक के खाए है। नहीं नहीं, पहले खाई है आ तब बिछाना पर हगै है, ओकर जे सार रहे उ जाके फेंकै है। हे, मेहमान अहाँ एना तऽ यौ हेतै। भोरे जे घर पर पानितो उठै नहि छियै ठीक से तऽ पीने पहिले हगे लए जाइ छियै तब ने खाइ छियै, तऽ हाइक केना खाइ छियै अहाँ? ई की सम्हारे छी? ई दर्जीवा सरवा हमरा छोटा कऽ देलक हन। मेहमान पैंट खुलि गेल छल अहाँके। पैंट खुलि गेल छलै। खा लिअ ना ये निमहान। यौ पहिले चलू हाइक लिअ। खा लिअ ना हे हमर हाइक खा लिअ लिअ ना पहिले। खराब भऽ जेतै। सुनू ना, दूर अहाँ सब छोड़ू पहिले। अरे हमरा हियाँ कुटुम के दै छै पहिले खाना पानी दै छै, अहाँ सब पहिले हगबे करू हगबे करू। अरे यौ हम तऽ सुन अहींके भलाई लए ने कहै छी, पहिले हगने रहबै तऽ जादे के खेबै। सुनू ना, खाय लए हियाँ हैये ने, आ पहिले हगी के सोचै छी कनि। हियाँ तऽ जेना लागै छी खाय लए हैये ने बही, आ जेना जे कली से उतरि गेलै एते हमरा घिच्चम घिच्चा करे है अखन। अच्छा हमर बात सुनू ना, कली से सही में उतरि गेलियै हम। देखियौ तऽ हमर भौजाति भौजाइयो हमर हमर भाभी छियै, आ ई देखै छियै भैया हमर आगे तरहत्थी पर राखने ये, तऽ बुझलियै एते ना? मेहमान के पूरा मानै कली छियै जकाँ तैयो मानै नहि। ये। तऽ अच्छा ई कहियौ, अथी होइ है। कुटुम आबै है घर पर लऽ जाइ बैठबै है, ओकरा ओकरा खाना दे है कि खाली खा लिअ ना हेग लिअ ना, ई कोई बात? चलू हेग लिअ। हगब एके गो शर्त पर, हमर छोटकी साली जे है ओकरा पहिले बोलाओ तब हम हगब। मेहमान दुलरिया दाय आबे हैया, बुझलियै? ठीक है, आबै छै हमर हाँ, हाँ, बहिन। बोलाओ, बोलाओ, चल, जल्दी। चल, चल, चल। हैया देखियौ या दुलरी गोर लगै छी, देखियौ। गोर लगै छी। नीचे रहू नीचे रहू नीचे। ठीक छियै ना? हम तऽ ठीक छी, अहाँ ठीक छी ना? नहि ठीक छियै। केनी से नहि ठीक छी? इंतजार करै ई छियै। अहाँ तऽ पढ़ाई लिखाई के चक्कर में अपना जीजो के भूलि गेल छियै। तऽ चलू ना तऽ। कहाँ चलू ना? मेहमान ई की करै छी अहाँ? देखियौ ने हमरा बहिन पर कतेक फिदा है से देखियौ ना, हमरा पुछबो न अहाँ करे सब एको अहाँ बेर। कहै छलियै ने कि चलू झाड़ा फिरे, तऽ चलू ना। आब भैया हम जाइ छी साली जी के ए, साथ। चलू ना खाना खा लो। मेहमान मेहमान इस साल मोगिया हवा है, लड़किये साथे जाय झाड़ा फिरे। हम तखनी से कहलिए तऽ हाँ भैया की कहू, ई देखियौ ना ई केहन मर्दा बात केहन है। कुटुम है देखियौ। तखन से एकरा नहि झाड़ा फिरे लगी गेलै हन, हमर बहिन एलै हन। देखियौ एलै तऽ दौड़ के गेलै झाड़ा फिरे लए। दुलरिया छौड़ी साथे गेलै हन झाड़ा फिरे लए, देखलियै ना? मेहमान के लाज लगे। लगे एगो हन, फटका ला सार के उधरे मारबो। ठीके कहै छी, मारू पकड़ के एकरा, एक साल पर एलै हन, एकबे नटंकी कहलियै, करै देखू एकरा ठीक से नहि तऽ आओर ई बिगड़ि जेतै। हम कहलियै नीक है, हाँ। कहलियै अच्छा से रहतै घर पर, ई केहन भऽ गेलै। चलू जीजाजी। हाँ चलू। हाँ चलू, झोला लाबू ना तऽ। हाँ हाँ झोला रखू ना। हाँ लाबू झोला। ऐसन करू ना साली जी। हाँ चलू ना अहाँ झाड़ा फिरे। हे तेरी का, अहाँ मरद छियै हम कहाँ लड़की, ई हम तऽ की अहाँ होतै, साथे अहाँ जेबै साली तऽ की छियै ना, कहतै? आखिर जीजे के साथ ने झाड़ा नहि नहि फिरबै। हम नहि जायब, हम एते अथी में नहि जायब। अहाँ नहि जेबै? अहाँ पागल छियै की? अहाँके घरवाली हमर दीदी अहाँके इंतजार कर रहली यऽ कि जेबै सुहागरात मनेबै, और अहाँ हमरा साथे कहै छियै जेबै। तब ठीक। घर वाली तऽ सब दिना होय, अहाँ साली छियै ने, कुमारे धरि ने अहाँ जाउ छियै। ना, बाद में करबै। जाउ। जे हो, हाँ जाउ जाउ जाउ। जाउ, हाँ जाउ। अच्छा ठीक है, जाइ जाउ छी। जाउ जाउ। चलते चलते तऽ हम बैठ जाइ छी, तऽ रु बैठते बैठते सुत जाइ छी तऽ कते टाइम लगा छै, बाप रे बाप कते पा दै छियै यौ जीजाजी, की खा के एलियै यौ? बाप रे बाप बड महकै छै यौ, कनी जल्दी निकलू ने यौ। पेट एकदम भारी लागै छल। अरे बौआ तखन से गेलो जीजाजी से अखन तक एलो हन से पहिले कहू ने कखन तक ओ लैट्रिन करे है रूम में जाके झाड़ा फिरे, झाड़ा वएह फिरे है कि और कोई फिरे है? कते घर से एगो पैना आ, ई छोड़ियो देखिए। गेल छै। हाँ ठीके कहै छै, कतऽ गेलो ओके ना? कहलियै देखियौ एक घंटा बाप रे। भऽ गेलै, देखी घर में लाठी अखन होतै तक नहि एलै। इस सार के डाँड़ पर देबै ने एक लाठी, जाम जो भऽ गेल होतै ना एके हरहरा जेतै। आ लिअ। हम तखन से आशा बेरी ताकै छियै, ई जाके देखियौ। लैट्रिन में बैठ जाइ छै हरहरा देबै इहे से, हाँ, जा। गड़गड़ायल झाड़ा देबै। फिरे है। यौ कुटुम छी यौ, कुटुम कहाँ रहि गेलै? ये दुलरिया कहाँ हौ? हे भैया देखो ना हो, तखनी से लैट्रिने में छै ना। अच्छा तू घर जो, तू घर जो, हम लऽ के आबै छी। केना जिया जीजा कहल के नहीं जाइले। तू जो ना, हम लऽ के आबै छी। जो। जीजा कहल के अहाँ जेबै त हम नहीं आयब। तू जो ना, कहलियो ना एक बेर। हाँ। जो, हम लऽ के आबै छी ओकरा। जो। नहीं मारब। तू घर जो ना। हाँ, नहीं ना मारबै। तू घर गेल है? ठीक छै। कुटुम यौ कुटुम कुटुम यौ कुटुम यौ नहीं हगाय है बजबे नहीं करे कुटुम के की भेलै कहीं जाम उम नहि ने भऽ गेलै देबै तेहन पहिना कि हरहराइए देबै हमर खिसियो आइयो रहल छी हम कुटुम यौ कुटुम रा बोलते नहीं है अंदर जाके देखिए की कुटुम कुटुम छी यौ आइयो कुटुम क्यों कुटुम बुझा कुटुम के कुछो भऽ गेलै मरि उड़ि गेलै की जाइ छी हम सबके बजा के लाबी दुलरिया गे गे दुलरिया गे दुलरिया दौड़ गे कुटुम्बा के कुछो भऽ गेलो की भऽ गेलै ए उ बाथरूम में बुझा मारि उड़ि गेलै की बाप रे बाप देखी गे की भऽ गेलै जल्दी आही देखी ना कथी भऽ गेलै भऽ गेलै देखी गे कथी भऽ गेलै हे भगवान दीदी गे दीदी गे जीजाजी मर गेलै गे गे जीजाजी मर गेलै गे नहीं कान गे नहीं कान जीजाजी आज तो गे नहीं कान गे आज तो गे आज तो गे नहीं कान गे जीजाजी अहाँ सब कैला कानै छियै जीजाजी यौ अहाँ तऽ जीजाजी यौ सबके डर लगल नमस्कार दर्शक लोकन हम उपस्थित भऽ गेल छी M C B Maithili YouTube channel पर तऽ हमर एक से एक नवका नवका मैथिली कॉमेडी वीडियो देखऽ के लिए अखनी सब्सक्राइब करू M C B Maithili comedy YouTube channel ताकि कोई भी वीडियो सबसे पहले अहाँ तक पहुँच सके और हाँ सब्सक्राइब तऽ करबे करब बेल आइकन दबाना नहि भूलब बुझलहुँ शेयर तऽ अहाँ सब करिए देबै अगर हमरा सबके अंदर अगर कोई ऐसा कॉमेडी में त्रुटि लागत या कमी लागत तो कमेंट में जरूर एकटा लिखब ताकि हम सब बहुत जल्दी वो सुधार कर सकी और अहाँ सबके मन में अगर कोई एहन थीम है कि एहन एहन टाइप की कॉमेडी हमरा चाहिए तो कमेंट में लिखब तो हम सब बहुत जल्दी प्रयास करब जो ओहन टाइप के कॉमेडी वीडियो बनाकर अहाँ सबके बीच प्रस्तुत कर सकै छी नमस्कार।